मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ हम जे छै से मिथिलाके राजधानी दरभङ्गामे छी आ दरभङ्गामे हम एखन के एस डी यू परिसरमे छी, कामेश्वर सिंह संस्कृत यूनिवर्सिटीके परिसरमे छी। ई सामनेमे गेट देख रहल हेबै, ओ गेट छै एन्ट्रेन्स गेट। एन्ट्रेन्स गेट पास पार कऽ कऽ हम अन्दर आबि गेल छी आ देख रहल हेबै जे कतेक अलौकिक एहिठुमका दृश्य छै। बहुत सुन्दर दृश्य छै आ नेचुरल सराउंडिंग कहि सकै छियै। नेचुरल सराउंडिंग एहिठुमा बनल छै आ एहि नेचुरल सराउंडिंगमे जे छै से ई के एस डी यू कामेश्वर सिंह संस्कृत यूनिवर्सिटी एहिठुमा छै। तऽ हमरा कहऽके ई मतलब भेल जे ई यूनिवर्सिटी हमरा मिथिलाके गौरव छियै। एकरा जे छै से कहि सकै छियै जे हम ई सिर्फ मिथिलेटाके नहि, एहि यूनिवर्सिटीके एतेक पैघ मतलब रेंज छै जे उत्तर प्रदेश, आधा उत्तर प्रदेश सेहो एहि यूनिवर्सिटीके अन्तर्गत अबै छै। तऽ ईसब देखलाके पश्चात हमरा सबके बड़ा गौरव होइए अपना एहि धरोहरपर। ऐतिहासिक धरोहर भेल ईसब। हमरा सभक ई ऐतिहासिक धरोहरके संरक्षित केनाइ हमरा सभक परम कर्तव्य छी। देख रहल हेबै, ई जे छै से ई लिफ्ट छै। ई लिफ्ट छलै पहिने, ई लिफ्ट एखन काम नहि कऽ रहल छै। ओहिमे टावर परमे देख रहल हेबै, घड़ी सेहो छै, घड़ी लागल छलै, ओ घड़ियो नहि काम कऽ रहल छै, घड़ियो काम नहि कऽ रहल छै। ई भेल संस्कृत यूनिवर्सिटीके मुख्य परिसर। संस्कृत यूनिवर्सिटीके मुख्य परिसर ई भेल आ देख रहल हेबै कतेक सुन्दर ढङ्गसँ जे छै से सबके कलर एके रङ्ग छै। रङ्ग जे छै से सभक एके रङ्ग भेटत। संस्कृत यूनिवर्सिटीके ई अहाँके पूरा अहाँके एहिठमा फ्रन्टसँ सामनेसँ लेलहुँ हँ। सामनेसँ हम अहाँके ई वीडियो शूट कऽ रहल छी सामनेसँ। ई यूनिवर्सिटी जे छै संस्कृतके जे छै से एहिठमा शोध होइ छै। एहिठमा एहि यूनिवर्सिटीके बहुत पैघ लाइब्रेरी छै। एहि लाइब्रेरीमे एकसँ एक धरोहर छै। एहि लाइब्रेरीके जे छै से कहि सकै छियै जे अपना मिथिला यूनिवर्सिटी, एहि संस्कृत यूनिवर्सिटीके सब भाषाके जननी संस्कृतेके कहल गेल छै आ संस्कृत जे छै से सब भाषाके जननी छै आ ओकर जे छै से ई विश्वविद्यालय भेलै। एहि विश्वविद्यालयके जे छै से ई कहि सकै छियै जे ई विश्वविद्यालय सब भाषाके ई विश्वविद्यालय भेल, किएक तऽ जखने ई संस्कृत भाषा सब भाषाके जननी भेलै तऽ ई विश्वविद्यालय जे भेलै से सब भाषाके जे छै से ई विश्वविद्यालय भेलै। हालाँकि एहिमे मूल रूपसँ संस्कृतेके जे छै से अध्ययन होइ छै, स्नातकोत्तरके जे छै से एहिमे पढ़ाइ होइ छै, पढ़ाइ लिखाइ होइ छै। आ ई परीक्षा विभाग देख रहल हेबै, ई परीक्षा विभाग छियै आ ई परीक्षा विभाग भेल। परञ्च एहिमे एकटा चीज जे हमरा विसङ्गति देखैमे आबैए, स्लोगन सब तऽ बड़ सुन्दर सुन्दर लिखल छै, नास्ति विद्या समं चक्षु, ई सब तऽ बहुत सुन्दर लिखल छै। परञ्च जेना ई पार्क छै तऽ एहि पार्कमे जे छै से पार्कक मैनेजमेंट हेबाक चाही। देख रहल हेबै, घास फूस बहुत जादा एहिठमा भऽ गेल छै, तऽ एहि घास फूसके जे छै से मैनेजमेंट ठीक ढङ्गसँ हेबाक चाही। ई स्थानीय प्रशासनके, स्थानीय जे एहिठमका छथि, हुनका सबमे ई कमी भेलनि। एहिसब चीजके हुनका सबके मैनेज कए कऽ राखऽके चाही। जे कुलपति महोदय छथि, हुनका राखऽके चाही एहिसब चीजके। सौँसे जेना लगै छै जङ्गल भऽ गेल छै। कतेक सुन्दर ई ई विश्वविद्यालय छै जे ई बिल्डिङ्गके अगर एखन जे इन्जीनियर बनबऽ चाहतै तऽ कतबो प्रयास करतै तऽ ओ हमरा नहि लगैए जे एहि एकर हुबहू बना लेतै। एतेक सुन्दर ई एकर अहाँके नक्शा छै। तकर बाद हम अहाँ सबके आइ एकटा आओर जगह लऽ जा रहल छी दरभङ्गाके। हँ, ओहो जगहपरमे अहाँ सबके जे छै से देखनाइ अहाँ सबके लेल जरूरी अछि। दरभङ्गामे एकसँ एक चीज सब छै। हम अहाँ सबके मनोकामना मन्दिर लऽ जा रहल छी। मनोकामना मन्दिर बजरङ्गबलीके मन्दिर छियै। एहिठाम बजरङ्गबलीके स्टैचू छनि, मतलब मूर्ति छनि आ मान्यता ई छै जे एहि मन्दिरमे जे छै से अगर कोनो तरहके मान्य अहाँके मान्य कोनो चीजके आकाङ्क्षा अछि, मोनमे सङ्कल्प केलियै जे हमरा ई चीज पूरा भऽ जाए, तऽ मनोकामना मन्दिरमे ई सब चीज पूरा होइ छै। तऽ देख रहल हेबै। पग पग पोखरि माछ मखानके बात एहिठमा सेहो देख रहल हेबै। फेर एकटा पोखरि, बहुत पोखरि छै एहि यूनिवर्सिटी परिसरमे, पोखरिके कमी नहि छै श्रोतागण, पोखरि बहुत छै। एहियो पोखरिके देख लियौ, इहो पोखरि जे छै से बहुत सुन्दर पोखरि छै, परञ्च एहिबेर तऽ वर्षा नहि भेलै हँ, ताहि कारणसँ जे छै से पोखरिमे जलाभाव छै। जलक अभावके कारणसँ पोखरि जे छै से उपस्कृत छै, तिरस्कृत भेल छै एखन। आ आब हम अहाँ सबके लऽ जा रहल छी, चलू आब अहाँ सबके मनोकामना मन्दिर। हँ, मनोकामना मन्दिर महाराजे साहेबके बनायल छै, राज दरभङ्गाके बनायल छियनि ई मनोकामना मन्दिर। आ मनोकामना मन्दिरके जे छै से कहबे केलहुँ हँ, एहिठुमका लोकसभके धियापुता सब, स्टूडेन्ट सब बेसी अबै छथि तऽ अपना सङ्गे स्केच पेन अनलथि, किछु अनलथि। ओहिसँ ई मार्बल मन्दिरके जे छै से ओ जहाँ तहाँ लिखिकऽ जे हे बजरङ्गबली हमरा ई भए जायत तऽ हम अहाँके ई चढ़ायब, ई चढ़ायब, तऽ पूरा मन्दिरपर मे लिख देने छै, जेकि नहि हेबाक चाही। अहाँके जे किछु मन्नत माँगैके अछि, अहाँके जे किछु विश माँगैके अछि, जे किछु अहाँके हिनकासँ मङ्गबाक अछि बजरङ्गबलीसँ, ओनाहिए अहाँ माँगि सकै छियै, लिखबाके कोनो प्रयोजन नहि छै। परञ्च एहिठमा विडम्बना छै, हम तऽ इन्टरमीडिएटेसँ एहिठमा अबै छी, देखै छियै एहिठमा एहि मन्दिरके। ई मन्दिर जे छै से बहुत भव्य भव्यताके छै। मन्दिर छोटे छै, परञ्च मन्दिरके जे छै से कहि सकै छियै जे ई एहिठमा ई मन्दिर एहिमे ओ अन्दरमे देख रहल हेबै बजरङ्गबली छथि। ई मनोकामना मन्दिर भेल। एहि मनोकामना मन्दिरमे मने मान्यता इएह छै जे एहिठमा अगर अहाँ कोनो चीज सङ्कल्प करबै, कोनो चीज मङ्गबै तऽ बजरङ्गबली जरूर पूरा करै छथिन। हे बजरङ्गबली, हम इएह कहै छी जे हमर जे भी श्रोता ईसब अहाँके दर्शन कऽ रहल छथि एखन, हुनकर सब मनोकामना पूरा करबै। तकर बाद एहिठमा ई प्रसादवला प्रसाद बेचै छथि बेचारा। ई हिनकर सबके जे छै से प्रसादी एहिठमा वितरण होइ छै। मन्दिरमे चढ़ाबऽके लेल जे छै से प्रसाद अहाँ एतऽ खरीद लिअ आओर जाउ मन्दिरमे चढ़ाबू। मन्दिर छोटे छै, परन्तु इहो मन्दिर जे छै से अहाँके सङ्गमरमरेसँ बनल छै, मार्बलेसँ बनल छै इहो मन्दिर। तऽ ई सब विशेषता अपना दरभङ्गाके छी। अपना दरभङ्गामे ई सब एकटा विशिष्ट स्थान पहचान रखैए। आओर ओ जे गेट देख रहल छियै सामनेमे, ओहिमे तऽ हम एखन नहि जायब, हमरा कतहु एखन दोसर ठमा सेहो जाइके अछि। ओ किएक तऽ ओ बहुत विशाल छै, ओकरा हम पूरा कवरेज एक दिन अलग लेब। ओ नरगौना पैलेस छियै। ओ नरगौना पैलेसके जे छै से एकटा अलग गरिमा छै, ओकर अलग इतिहास छै। ओ कोनो अलग एपिसोडमे हम अहाँ सबके बतायब, परञ्च एखन जे छै से हम नरगौना पैलेस नहि जायब। नरगौना पैलेस जाइके हमरा एखन पलखति नहि यऽ। आओर नरगौना पैलेस जे छै से कनिए विशाल सेहो छै, ओकरा कवरेज लैके लेल जे छै नरगौना पैलेसके कमसँ कम एक घण्टा टाइम निकालिकऽ जखन ओहिमे जेबै तकर बादे जे छै से ओ पूरा कवरेज हम लऽ सकबै। फेरसँ एक बेर दर्शन कऽ लिअ बजरङ्गबलीके। बजरङ्गबलीके मन्दिरमे पुजारी जी बैसल छथि आओर मन्दिरमे जे छै से छोटे मन्दिर आओर छोटे बजरङ्गबलीके मूर्ति छनि, परञ्च आइ तक जे भी आदमी जे किछु भी मोनसँ मङ्गलखिन ओ चीज एहिठमा पूरा भऽ गेलै। तऽ प्रयास करै छी हमहूँ जे ऊपर जाइ, ऊपर जाकऽ जे छै से अहाँ सबके किछु देखाबी, लेकिन ऊपर कोनो कारणवश हम नहि जा रहल छी, बुझि गेलियै? ऊपर हम कोनो कारणवश नहि जा रहल छी एखन। बादमे हम एक दिन ऊपर जाकऽ सेहो हम अहाँ सबके ई सब चीज देखायब। तऽ बेस श्रोतागण, आइ जे छै से मिथिला एहि संस्कृत यूनिवर्सिटी आ मनोकामना मन्दिर, एहि दूटा चीजके हम देखेलहुँ हँ। जे भी चीज छै एहिठमा देखियौ कतेक सुन्दर पार्किंगके व्यवस्था छै एहिठमा। ई पार्क बनायल गेल छै लोकके बैसऽके लेल, परञ्च घास फूस ततेक जनमल छै जे एहिठमा जे छै से लोक बैसतै केना? डरसँ लोक ओहि अन्दरमे जाइयो नहि सकै छै। व्यवस्था सब चीज छै, परञ्च ओकरा जे छै से मैनेजमेन्टके कमी छै। मैनेजमेन्ट अगर नहि रहतै तऽ ओ अहाँके प्रोपर रूपमे नहि रहि पबै छै। देख रहल छियै। तऽ एहिठमासँ फेर एक झलक देख लियौ। संस्कृत यूनिवर्सिटीके। संस्कृत यूनिवर्सिटी कहबे कयलहुँ जे एकर रेंज जे छै से बहुत लम्बा चौड़ा रेंज छै। पूरा बिहार तऽ छैहे, आधा उत्तर प्रदेश सेहो एहि यूनिवर्सिटीके अन्तर्गत अबै छै, झारखण्ड सेहो एहि यूनिवर्सिटीके अन्तर्गत अबै छै। तऽ पूरा सम्पूर्ण चीज जे छै से हम अहाँ सबके देखेलहुँ हँ। अहाँ सबके केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, ओहो सामनेमे देख रहल हेबै, ओहो सामनेमे पोखरिए छै, एहिठमा बड्ड पोखरि भेटत। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग। जय मिथिला, जय मैथिली।